छलियै धूपै छलियै लगबै छलियै झाड़ू आ मने मने विचारै छलियै मने मने विचारै छी गे दाइ गे दाइ एहिसँ आगे जे अगर गवा जेतै तब तऽ ई बुढ़वा हमर घरवला तऽ बजर खसुआ घरेमे छै हमरा तऽ छटपट करैए जे कखन घरसँ निकलतै आ तब हमरा अमल लगैए तेज करी माथा हमर से फाटल यऽ कोनो उपाय कऽ के एकरा हम बाहर कर यौ सुनै नहि छियै जाउ छोड़ाके बाप छोड़ाके बाप की भऽ गेल बंद किया कऽ देलियै हैं हैया ई ढोल लिअ हँ आ ई बजा बजा कऽ गबियौ बुझलियै जे अहाँके गीत जे छै ने टोला मोहल्लामे जते छै सब सुनै अहाँ एना किया बाजै छियै एना खुशी किया अहाँके बाजै देखल छियै? नहि जाइए हरदम अहाँके गममे सोचै छियै रहए मौगी हे खुशी कखन होइ छै जखन घरमे कोनो तरहके काज प्रयोजन रहै छै बियाह भेल छठी भेल मूड़न भेल ताहिमे तऽ मुँह बन्द रहत हँ कहलहुँ कि सब बात छोड़ू आइ हमरा खीर खायके मन होइए जाउ ने गाँववाली काकीके कहबै कि जे 2 लीटर दूध दै लए अहाँके हम धर्म पत्नी छी ने आ हमर अहाँ धर्म पति छियै जाउ ने हमर दिलके बात अहाँ नहि बुझबै अहाँके दिलके बात हम नहि नहि बुझबै। दूध अगर खीर खायके मोन अछि तऽ दूध अहूँ आनि सकलियै है ने पिताई पिताई हैं? दूल्हा जब घर वाला रहते तब जैते मौगी अंगने अंगने जाउ ने जल्दी आओ ने लऽ कऽ आ तब आ तक जे छै खीर आइ संसार- केना अहाँके पसन्द भऽ गेलियै आन दिन तऽ अहाँ कहै छलियै जे खीर हमरा नीक नहि लगैया बुढ़वा। आइ अहाँके दूध के खीर मोन पड़ैया सुनू ने अहाँ किया ने अथी करै छी हमरा लगैया कि जे जीसँ पानि गिरैया लोकके जखन जे होइ छै नैहरामे मायके सब बात कहै छै तऽ ओ बना कऽ दऽ दै छै आनि दै छै आ ससुरारिमे घरवला सब बात पूरा करै छै लेकिन अहाँ केहन छी कठ घरवला आँय कठ जीवना बाते नहि समझै छी जाउ ने आ कि औरो कोनो बात छै मोनमे है आँय? अहाँ केहन कहै छियै आर कोनो बात नहि ने अछि मोनमे कुछो नहि छै जाउ ने ओनाहि खायके मोन भेलै तऽ केना अहाँ करै छियै अच्छा ठीक छै से तऽ हम आनिए दै छी हाँ, जाउ। आ घरेमे रहब घरसँ बाहर नहि जायब ताहि के दाइ हम कथी लए जेबै हाँ। अहाँ तऽ बाहरके सामान खीर आनबे करै खेती। छी गोर लगै छियनि काका खूब खुश रहू की हाल चाल ठीक छै ठीके छियै ने हाँ। अच्छा अच्छा आबै छी कने दूध नेने कोनो बात नहि जात ने कनिया धरा जैती रहे हमरा तखन से ने बर्तन बास में नीक लगे ने झाड़ू बारू में नीक लगे केना केना के अपना घर वाला के भऽ गेल तऽ ले लिए। सिगरेट चलते एक दिन हम पिटा गेल छी बाप रे बैठू ने बैठू ने की कहूँ कनिया हमरा माथा दुखाइए जी ई जे नहि पियै छी तऽ खाइ छियै से पचबो नहि करै छै आ नहि सुतै छी तऽ भरि नींद हमरा जे छै भरि आँखि नींद होइए ई जे केहन लगै छै ये कनिया अहाँ नहि हैत तऽ विश्वास तऽ एगो आइ आइ पी कऽ देखियौ ई जे पीबै तऽ दू दू थारी खाइयो लेबै तैयो नहि अहाँके जे छै से केनो अपच हैत आ हँ माथा से जे धैने रहत सब हल्लुक भऽ जायत काम काजमे एतेक मोन लागत से मत पूछू आ कोनो सामान जे कतहु राखि देबै गे दाइ गे दाइ 12 बरस भऽ जायत लगत याद रहत जे फल्लाँ जगह छै ई मूड फ्रेश चीज भेलै हँ पी कऽ देखियौ ने पहिने हिन पिया जेठ सरदार छथिन पियथन हँ हँ किया नहि हम अथी करबै या बाप रे बाप की कहूँ कनिया किया नहि मारू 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 एना नहि होतै लाबा धरा दै छियै धरा दै। कहै छ तऽ की करू रुक रुक ओहार करू हवा लगै छै एगो पी कऽ देख धरबू धरबू कनिया जल्दी लाउ घिचू घिचू काकी जोर से घिचियौ हँ धने धने लाउ एक बेर आरो धरा दै छी देखियौ ये कनिया की कहूँ हमरा नैहरे से आदत यऽ नैहरामे कोनो देखै नहि छलै ने ई के देखतै घिचऽ, माय घिचऽ। के कनिया की कहूँ हमर घरे वाला बाजार खसुआ तेहन भऽ गेलै जे पिया सलाइ लेत। आब केहन लगैया आँय? देखियौ ने धीरे धीरे अहाँके केहन मुंड भऽ जायत एकरे कहै छै सुट्टा ओ। कनिया तऽ ठीक से हम चाय बनबै छी है चाय बनबै छी रुकू ने हम लऽ लिअ ई काकी पीउ अहीं हम जाइ छी हमरा छेबे करै अहाँ चलि जाउ ने पीते देख लेतै कोनो लिउ ने ठीक छै जा ठीक छै ठीक छै, जा। ठीक छै फेर मनाबऽके होइ तऽ कहि दे हँ ठीक छै बाप रे कते नीक लगै छै भरसँ बुढ़िया पियै छै मुठे मुठे आइ भेंट होइ छै कलुआ तऽ देखा दै छी केहन होइ छै से। यौ यौ अहीं के खोजै हँ भौजी छली की हाल चाल ठीक छी की रहतै हाल चाल अंगोरा से कहू ने पाइ लेले से भूलि गेलियै हैं हाल चाल पूछै छी हरदम पैसे पैसे कर दे ए पैसा के कमी है अहाँके ये यौ कमी छै तऽ ओकरा छिटने फिरै छै केहन बात करै छियै से कहू ने बौआ के फॉर्म भरे के पैसा छै देखे हिनका काम छूटि गेलै हन से नहि अहाँके पता अछि कतऽ हमरा पैसा छै अथी बोरा झोरा मे भरने ए, छियै भैया हम। ओहो दिन मिले आँय? तऽ हमरा बैंक में एते रुपया है अच्छा भैया हाँ। एनाहिते बजै छै जकरा बड पैसा रहै छै अब ओकरा देखो बड हम खर्चा सोचलिए रहै कि छै। भौजी मिलते तऽ हम 5,000 और मांगबै आ हाँ, हम उल्टे लाज नहि होइया एकटा देबे नहि केलियै दोसर मांगै छियै निर्लज पति तऽ कहाँ से तऽ नहि देलियै हमरो आँय? मालूम है लेकिन चला ना 5,000 रुपया जे बजनो से बजनो जुबान खींच लेब लाज शरम नहीं होया करती पति तो बेशरम कहाँ के नहीं देखियौ भौजी, काम है, क्या कहली? काम है काम है बुझलियै? गांव में आने के छी नहीं हमर लड़का पैसा देबे नहीं गेल फेर से पैसा मांगे छी भीख मांगा बिलटौआ कहाँ सब के एके नहीं बेर दऽ देब जोड़ जाड़ के एक बेर सब पैसा दऽ हमर जे देब पैसा लेने छी 10,000 रुपया से लऽ चुपचाप 5,000 दियौ 15,000 भऽ जायत आ सबके सुधि देब अब हम छौ ओ बात नहीं सुनऽ चाहै छी सुध मुड़ हमरा नहीं चाही हमरा 10,000 के 10,000 पैसा चाही ए, बुझलियै तऽ पैसे पैसे हाँ। ज्यादा टेंशन नहीं लिया अब हम दूसरे से ओरियाब टेंशन नहीं लिअ अधिक कर्जा ले छै ककरो से 25-20 हजार अहूँ के दऽ देब हमरो काम भऽ जेतै बुझलियै हल्ला नहि करू हम ओतेक नहि जानै छियै हमरा साँझ में पैसा दिअ हमरा घर में जरूरी है पैसा के सब हमरा बेइज्जती करे देखियौ। कलुआ के पैसा दऽ के कोई अहाँ के देने रहे कि हम पैसा देने लऽ के देने हमरा रही झूठ उठ नहि बजायब साँझ में नहि देब एक सप्ताह में देब बुझलियै कते झूठ अहाँ बजबै यौ झूठ बजबै तऽ अहाँके कहिया भगवान भी अहाँ से कहिया झूठ बजली भौजी कहियो चुप आइ तक? रहू ना अहाँ ए, बड सतवार्ता नाना छी देखियौ, तोहन जाउ, किया? अहाँके दऽ देब, हल्ला नहि निर्लज आदमी कहाँ के नहि देलक बाप रे बाप ई केहन ढीठ मौगी धिया पुता के संस्कार देतै तो कक्का इधर सुना ई देखा तऽ ललिया मौगी के एको लाज शरम होइ है ई नाइन गो हमर बेटा है तकरा हाथे सिगरेट रे गांजा रे भांग रे मांगे तो बच्चा की सिखतै आँय? ललिया हाँ तोरा बेटा सब हमरा बेटा से बुझियौ सिगरेट के डिब्बा मंगलकै हन ओहि चक्कर में हम बेटा के बड मारल एकटा लुत्ती धरा लेलकै एकटा लकड़ी हाँ। हमरा बुझा ओकरा सिगरेट पियत देखलकै कि की हमर बेटा एना धुक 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 धुकै अरे बौआ ललिया सिगरेट पिए छै हे तू पागल छह तोरा पता नहीं है जे सिगरेट पिए है ओ सिगरेटो पिए है गुटको खाए है खैनियो खाए है गोजो पिए है यहाँ तक कि दारुओ पिए है कोन कर्म नहीं ओ केने है कोन कर्म ओकरा से छूटल है सब कर्म केने है जाइ छै ओकरे घर पर बेइज्जती करे ला हमरा कोई चर्चा केने छल हँ के कहने छल ध्यान में नहीं अबैया तऽ हम ध्यान में ओकरा- कथी है तऽ हम तोरा कहै छियै ने ओ सब कर्म केने है बुझलह जाइ छै ओकरे घर पर बेइज्जती करे ला ई धिया पुता के लोक नीक शिक्षा देतै अरे, तऽ ओ खराब विचार सब सीख- काल्हे ओ हमरा घर पर गेल छलैया बराबर हमरा एहिठाम अबैत रहै छै तऽ बराबर बात जाय तऽ- झूठ तऽ नहि छै झूठ है भऽ सके कहीं तोरो घरवाली ने पियत होय हट। हम तऽ जाइ है। छै एहन बात बाजि देला से बाजि देला दोसर दिन नहि बजिया अरे भेंट तेट करै लए जाइत हेतै आ कोई ठीक है जे कहीं बैठ के पीते होता हम की जान पियकर के साथ पियकर होते पीबे ना करे चोर के साथ चोर है तो चोरे न रही है कि साधु थोड़ी रही है हम जाइ छै ओकरा बेइज्जती करबे घर पैस के तू तऽ रास्ता में भेट गेला तोरा अगर भेटता मौगी तऽ तू कहिया नहीं नहीं हम तऽ पूछबे हाँ, करबै हम पूछी हाँ। एकदम पूछबै आ हम जाइ छी तऽ हम ओकरा बेइज्जती नहीं, करबै। एकदम ठीक छौ ये अहाँ बाड़ी में छे नु काल्हि अहाँके हम घर पर खोजै छली की आँय धिया पुता के अहाँ नीक शिक्षा देबै नीक विचार देबै नीक संस्कार देबै तऽ से होइ नहि है लेकिन कनिटा बच्चा के जे सिखबै छै सिगरेट लागन बीड़ी लागन तऽ ई सब नीक करै छै अहाँ देखू आँय? हमरा सिगरेट आ बीड़ी पियै छी हमरा बेटा से किया सिगरेट अहाँ मंगेलियै के कहलक? अहाँ के बुझा देखले सिगरेट पियत कि की हमर बच्चा बुझे एकटा लकड़ी में सलाई धरा के आ तब बीड़ी नहीं है पियै हम बीड़ी सिगरेट नहीं पियै छी अहाँके कोनो झूठ कहि देलक हमर बेटा झूठ बोलतै धिया पुता झूठ बोलतै आँय ई सब काम बहुत गलत कर रहल छै हमरा बाल बच्चा से सिगरेट उगरेट में सुनू बौआ आब बात हमरा पर चलि एलै तऽ हम अहाँके हकीकत बात जे साँच छी से कहि दै छी हम गाँजा सिगरेट किछो नहि पियै छी तऽ ओ ललमुनिया काकी नहि छी घंटी काका के कनिया बाप रे बाप ओ बुढ़िया सिगरेट पी है जोर से नहि बोलू ने कोनो सुनि लेतै अथी तऽ ओ ने हमरा पैसा दै छै आ हमरा कहै छै कि जे हमरा कीन के आनि दिअ तऽ हम जेबै कोनो दोकानपर तऽ की कहतै जे फल्लामाके मौगी सिगरेट पियै छै हम नहि पियै छी बौआ तऽ अहाँके बेटाके हम कहली बुझियौ बुढ़बा हमरा भेटल छलै से बात हमरा याद रहितै तऽ हम बुढ़बे के कहि दितियै मालूम रहितै पहिले तऽ तऽ अहाँके बेटासँ हम 2 दिन मंगबेलियै बाकी ओ लेकिन ई सब धंधा नहि करू ई सब गलत विचार आ गलत धंधा नहि करू ई हाँ, सब ओहि मौगी बच्चा सब चलते हम सीखै है देखा केना बच्चा के किया देख सियान के देख के हम किया देखा रहू हाँ। अखन तऽ अहाँ इएह सोचलियै कि हम अथी सिगरेट पियै छियै तऽ अहें के नाम हमरा कहलक कहलक कि ललिया चाची हमरा सही से बात मंगेलक है कि हन। हम- तऽ हम हम कहलियै जे अहाँ सिगरेट पियत होबै न हम आने ला कहलियै तऽ भाई हमरे नाम लगतै ने लेकिन हम आब कान पकड़ै छियै तऽ आब हमरा बेटा बेटी सबके नहि कहब कोनो सामान सब लाबै लए ठीक छै चलू ने घरे चाय नहि हम नहि पियब चाय जाइ छी ओ घंटी काका हो गुनगुनाबे जे जाइ छ से तऽ हमरा बड़ नीक लगै है लेकिन जे हम सुनलियै बड़ा हमरा खराब लगे है आ गीत। तोरो शायद खराब लगता कि अच्छा हमरा नहीं मालूम रे गीत ककरा खराब लगै छै नहीं नहीं हम जे गीत गबै गीत संगीत के बात नहीं है एक बात बताबा काकी जे है हाँ ललमुनिया काकी के बात कर छियै अच्छा अच्छा हाँ हाँ उ सिगरेट कहिया से पिए है रे बेचे तऽ एक तमाचा मार मुँहे घुमा देबो। है हमरा पर तमाचा उठबे से बढ़िया ओकरा पर उठे जाओ, बुझलक कि नहीं? एक मतलब है कि तोरा नहीं पता है, हमरा मंगला मिलल रहे, मंगला के बेटा से सिगरेट मंगेल के ललिया काकी। जे बजले बौआ बात के ए, वापस ल पहले ले। बात ले, पूरा ई सुनबा नहि ना। बुझबौ जे बेटा तुल छै, हम डेंगबा लगबो, बुझली ना? ए? मुँह मुँह मुँह। डेंगबे उंगबे पर नहीं जा, डेंगैया अपना घर वाली के, बुझला कि नहीं? पहले पूरा बात सुन। है, हमर घर वाली सिगरेट पिए। हाँ हो, हमर घर वाली प्रूफ सिगरेट करा पिए। देबो। मंगला हमरा कहल के। ए, मंगला के। मंगला कथी कहतौ? ए, है, मंगला तऽ मंगला हमरा कथी भेंट भेल छला। ए, हमर कनिया नहीं, हाँ। हमर कनिया सिगरेट नहीं पियैया। हाँ, हाँ। हाँ, हमरा पता चलल है ललिया के दिया, ललिया ए, दिया तऽ पता तब- चलल है। तऽ बढ़िया से जानला ना, हम कहै छी ना, ललिया काकी के पैसा देने छला तोहर घर वाली कि सिगरेट लाओ, आ ललिया लाज दुआरे दुकान पर नहीं गेलै, मंगले के बेटा दिया मंगेल के, आ वएह दे ला गेल तोरा घर वाली के। मंगला तऽ हमरा से कहलक, आ एक बार पट्टी बनल है, जाके पता कर, बौआ, आ बिना बुझले चढ़ि जाइ छै। ई जे छै तोरा आ मंगला के हँ। ई परपंच छौ हमरा घर के बदनाम करऽ के, हाँ, हाँ। हमरा कनिया के बदनाम करऽ के। रे घंटी काका के गाँव में एते नाम घंटी छै, तऽ आब चाहै छी बदनाम कऽ दे जे हमर कनिया सिगरेट पियै बड छै। नाम हो तऽ बदनाम हो तऽ तब पता चल नहीं माना, हटा ना। कहलकै हमरा जे की सिगरेट पियै हमर कनिया ए। बस बहिन, ई सब पूरा घास काटि लेने हेतै खेत। ये चाची। की भेल बौआ? देखियौ, अहाँ सबके कुछ कहब तऽ कहबै जे एना एना कहै। की भेलै से? उ ललिया के देखियौ, हाँ। उ हमर बेटा से सिगरेट मंगा के पियै है। अहाँ बेटा से? हाँ, आ सिगरेट उ कनिटा मंगा के? बच्चा बुझियौ, उ ओकरा देखलकै पियैत कि की ओहो लकड़ी में धरा के सलाई बार के पियै छलै, तऽ हम मारलियै पिटलियै, रे के सिखेलको रे, किया देतै? तऽ ललिया हमरा से सिगरेट मंगबै है दोकान से। हाँ? आँय? आ एतबे न, ई बुढ़वा के बहू जे है बुढ़िया, हाँ। घंटी बुढ़ा के बहू सेहो सिगरेट पियै है। हमरा तऽ आइ पता चलै हन, ओकरा घर पर गेल छलै लड़ाई करे तऽ। गै my, गै my. दुनू मिल के कहाँ दुनू पिए है सिगरेट। देखियौ तऽ। बुझलियै? आइयौ, अहाँ बेटा से मंगबैया, उ बेटा देखे, उ बच्चा तऽ ओकरा देखते तऽ ओहो पीतै। सीख लेलकै, कहली ने लकड़ी में सीख धरा के लेलकै। पिए छलै। देखियौ, लकड़ी बड्ड में मारि धरा मारलियै, के चाय पिए चोरी के मारि छलै। छौड़ा के। तऽ ओकरा घर वाला के कहबै जे एना एना काज करै छै, आ उ घंटिया बुढ़वा के कहबै, बुढ़वा जे सबके पंचायती के हमरा फिरै तऽ छै। पता नहि छल जे ओकर बहू पिए, नहि तऽ बुढ़वा रास्ता में भेटल छलै, ठोठ पकड़ के बजारि दितियै। वएह ने, लेकिन दोसर आब के- हमरा पता चलल हन। अहाँके भेटत ने बुढ़वा? सुनू ने, दोसर के बुढ़वा पंचायती केने फिरै छै, फल्ला के बहुए हन, हाँ। फल्ला के बेटिए हन, आ अपन बहु जे है नशाबाज से नहि कहै है दोसर के। ना, कहू तऽ अहाँके पहिले। कान में कहि दै आँय? छी, अगर अहाँके भेटत तऽ हाँ। बुढ़वा के कहबै। हमरा भेटत तऽ हम तऽ कहबे करबै। आ उ मौगी भेटत बुझलियै? ललिया तऽ ओकरो कहि देबै। कहब ने, कहबै ना, आँय? एना बाल एहन बच्चा के संस्कार बिगाड़ै कनिया छै। मनिया भऽ के तब सिगरेट बीड़ी पीते, गांजा पीते, भांग खेतै। आँय? पीतै तऽ अपन मंगा के पियोगे, आ दोसर के कथी सिखेतै पढ़ेतै से बच्चा कहू ने पहिले। आइ बुझियौ हमर आँय? बच्चा सिखलै, काल्हि अहाँके बच्चा सिखलै, तऽ गाँव पूरा बुझियौ नशेरी गजेरी भंगेरी भऽ जेतै। हेबे करतै, बर्बाद भऽ जेतै बाल बच्चा ने यौ। एकटा से सब एहने नीक बात नहि सीखै छै, खराब बात खराब बात देखै छै पहिले तऽ दिमाग में तुरन्ते सेट कऽ लै है। तुरन्त में धिया पुता और पहिले सेट करत। उहे ने कहै बुझलियै? छी, सियान ओहि के करतै। चक्कर में बुझियौ धिया पुता के हम संग में नहि सुताबै छी, ओकर बिछौना अलग, हमर बिछौना अलग केने रहै छी। देखियौ, आ तकर बाद एहन संस्कार दै छै ई बाल भेटत बच्चा ओकरा के। कहि देबै। आँय? कहबै ना, हाँ, जरूर कहि कहबै, देबै। भने हमरा कहि देली हन, एनाहिते छोड़ि देबै। आइए तऽ झूठ आ सच के पता चलि जायत। ए, कतऽ छियै? की कहलियै? आह, सुतल रहियै, केना कर के उठबै छै जे हम एना। एकटा बात अहाँसँ पूछै लए चाहै छी। एम्हर देखू, एम्हर कनि नींद के तोड़ू, बुझलियै? की? प्रेमसँ पूछै छी, हँ या नहि, दूटा में जवाब दे, आ कथी जे यौ? जवाब देब से सच बात कहब हमरा। की भेल? कथी भेल हन अहाँके? सिगरेट कते दिन लऽ कऽ पियै छी? ई की बाजै छी? सिगरेट? कोन सिगरेट? कोन सिगरेट? हाँ। अहाँ सिगरेट नहि पियै छियै? गे दाइ, गे दाइ, हम ओकर जानबो नहि करै छियै केहन होइ छै सिगरेट आ केहन होइ छै कथी। ई सपनाइत अहाँ एलियै रास्तामे की? हम नहि जानै छियै ई सब कथी भेल हन। अहाँ बिलाइ नहि सुंघैत एलियै हन की? अच्छा, कतऽ सुंघारी लगैया? तऽ अहाँ नहि पियै छियै सएह ने? ना। एकदम सच बजै छियै? हाँ। हमरा पता चलल ह जे अहाँ सिगरेट पियै छियै। हाँ। की अहाँके कहलक हन? जे कहलक हन से बात झूठ छै। अहाँ पागल तागल भऽ गेलियै हन की जे दोसरके बात लऽ गेलियै हन घरमे अहाँ एकदम अथी टंटा करै लए? ई सब नहि भेलै, आ झूठ बात छै। असगरे नहि पियै छियै, आँय? अहाँके संगे ओ जे अबैया ललिया सेहो सिगरेट गे माय, गे पियैया। माय, ई की बाजै छै? ओकर घरवला तेहन छै, ई बात सुनतै तऽ ओकरा काटि कऽ राखि देतै, अहूँके 10टा बात कहत। तऽ हमरा जे लोक सब कहलक ह, एकर मतलब छै बात जे छै से झूठ छै। सबटा झूठ छै, केकरो बात नहि रहू। कहै छै जे कान कहतै कौआ लग उड़ि गेलै तऽ कौए के खाबे के अपन कान के देखै। हमरा तऽ कहलक सब आ कि नहि तोहर कनिया सिगरेट पियै छ आ ताहिमे लालियो शामिल छै लेकिन ई तऽ कहैए हम सिगरेट नहि पियै छी एहन तऽ नहि कि लोक झगड़ा लगबै लए चाहैए भऽ सकैए झगड़ो लगबै लए चाहैत हैत अच्छा सच की छै आ झूठ की छै एकर पता तऽ हम लगाइए लेबै आ ई नहि बतेलक हँ ने देखै छियै किछु कऽ कऽ तऽ हमरा देखऽ पड़त जे पियैए कि नहि पियैए काकी काकी ए, की बात छै बड़ लगै छै आहला दाला कऽ कऽ अयलहुँ हन आइये एको रत्ती अहाँके लाज शरम नहि भेल अहाँके कहलहुँ जे चोरा कऽ लऽ कऽ आयब आ से सिगरेट हमरा ला कऽ की देलियै पूरा गाँव जे छै से बिढ़नी बान्ह कऽ देलियै देखियौ हम ककरो नहि कहलियै हमरा बुझाइए कि धिया हमरा तऽ मौके नहि मिलै छलै तऽ अहाँके घर जाकऽ जे छै से ना। नीकसँ बेज्जती करितो रहै बात एहन छै कि धिया पुता से मंगेलियै ने से ओ अपना बाप महतारी के कहि देलकै ने हम किया कहबै तऽ धिया पुता बाप महतारी कहलकै से रहए तऽ अहाँ पहिलिए के जे हँ ये चाची हम नहि आनि देबनि आज तऽ हम अपन ककरोसँ मंगा लेतहुँ रहए आ से हमरा लगैए कि हमरा बुढ़बाके जे पता अगर के कहाँ की कहाँ कहलखिन अखन आयल रहए तऽ हमरा दबारै छलै ओकरा हम दबारि कऽ भगा देलहुँ जा दिमाग खराब काकी हमरा पर भरोसा करत हम केकरो नहि कहलियै कथी करू भरोसा बोलू आँय? कथी केना बजै छथिन हम ककरो नहि कहलियै कथी करू भरोसा हे लेकिन हिनके देखले हमरो अम्मल भऽ गेलै माथ दुखाइए हम सोचै छली कि 2 दिन से किया नहि सिगरेट आनऽ ला हमरा कहै छथिन एक दिन में 2-2 डिब्बा पियै छलखिन आब कम कऽ देलखिन की एकटा हमरो दे कम होय वाला छै 2 डिब्बा की आब तऽ 4-4 डिब्बा हमरा पुरि जाइ छै लेकिन काकी आदत हमरा एहन भऽ गेलै कि सिगरेट जब हम हिनका यहाँ से पी के जाइ छलियै तुरते झाड़ा लागि जाइ छलैया आ 2 दिन से झाड़ा नहि होइए कनि देत ने हमरा लाबऽ तऽ हम इधर आ दै छी काकी दिउ ने तनिका हमरा बाप रे माथ दुखाइए की कहलियै 2 दिन से झाड़ा नहि माथ दुखाइए ज्यादा हमरा अंगना से जल्दी भागि जाउ अहाँ तऽ तेना करै छी जे हमर घरे वाला तऽ हमरो पकड़ते भगलियै कि नहि भगलियै एकर के लाज शर्म हेबे नहि करै छै मंगाबा के रही तैया हम बड़ा डर रहियै हाँ। अखनी तऽ हम कहै छी जे ए, चुपचाप गेलू कि नहि गेलियै हाँ मुँह केहन लगै छै बड़ सिगरेट केता सुन्दर पियै छथिन हाय गे माय के माय केहन बेशर्मी मौगी छलै केना लऽ कऽ भागि गेलै बाप रे बाप आको हमरा घर वाला के देखा देलकै तऽ जुलुम हेतै हम की करम से नहि जानि साँझ भऽ गेल कखन जेबै घर काका हिनका खोजै छलियनि गोर लागै छियनि खूब खुश रह कतऽ जाइ हमरा छथिन खोजै छला हँ खोजै की? छलियनि हिनका देखथुन मंगला बुआ भेंट भेल छलखिन बुझलखिन तऽ मंगला बुआ कहलखिन हँ जे की कहै छै ललिया ओकरा बेटासँ सिगरेट मंगेलकै हन बुझलखिन आ ओकर बेटो ओहि लागल देखै छै धरा कऽ पियै छलै आ हिनकर काकी ओहो पियै छनि बुझलखिन तऽ कहथिन ने बुढ़ियाके जे ई कैला एहि उमरमे सिगरेट पियै छै ठीक काम करै छै से कहत पहिले आँय बाल बच्चा हिनको बिगड़तै हमरो बिगड़तै सबके बिगड़तै हे तो अपना आँखि से हमरा कनिया के देखलक पियैत आँखि से नहि देखलियै हन काका लेकिन मंगला बुआ जे कहलकै मंगला बौआ कहलकै से कहत पहिले एना बजै छथिन ई कौआ कान लऽ कऽ भागल जाइ छै आ ओकरा पाछू पाछू हम दौड़ल जायब ई नहि देखबै हमर कान अछि कि नहि तऽ काकी से पुछलखिन हन ये हे आँय? हम पुछलियै बुझलहक हँ हमरा कहलक कि जे कहलक हन अहाँके हाँ। हाँ ओकरा 4 बेर थूक दऽ दियौ एक हाँ। चीज सुनो तो कहलका ना 4 लोया थूक देला कि ने हाँ। लेकिन जखन पकड़ा जतन तखन काकी के थूक पकड़ा देथिन, जेतै तेहन मोन हेतै से कहत हमर पहिले। कनिया हम आँय? हमर कनिया हाँ। सिगरेट के धुआं से नफरत करैया अच्छा सिगरेट के धुआं जे कोई बगल में पियत जाइ छै हाँ। ओकरा उल्टी भऽ जाइ छै एक चीज सुनो हाँ। उल्टी होइ छै कि ने लेकिन देखथुन दूध के दूध पानी के पानी भतन जखन ललिया जाइ छन हिनका घरे तखन ई चीज देखथुन जाकऽ धपा कऽ पकड़त आ तब दूध के दूध पानी के पानी भऽ जेतन तऽ हमरा कहिया जे झूठ बाजै छी तू देखक ई सब बुझलखिन? बात एकदम गलत छै बुझलक ना आ एते अफवाह हमरा परिवार पर नहि उठाब अफवाह नहि हाँ, उठबै छियै। अफवाह नहि उठाब एगो चीज सुनऽ। नहि तऽ नीक नहि हेतऽ बिना कोनो चीज गंध उड़ने नहि उड़ जाइ छै ओकर सुगंधे रहै छै तकर बादे उड़ै छै ई पूरा सबटा गाँव सेहो मंग- बुझि जाथुन सुना ई सबटा मंगला जे छै ना हाँ। हाँ, ई मंगला के काज छै एम्हर के बात ओम्हर ओम्हर के बात एम्हर तऽ मंगला के बेटा झूठ कहतै आ मंगला बेटा के जे देखलकै हन पियैत से अरे कहत पहिले तऽ लालिया ककरो ला सिगरेट मंगेने हेतै हैं तऽ एकर मतलब की छै जे हमर कनिया पिए छै लालिये है। कहलका ना है, चुप रह। सुनत हमर बात पहिले धड़का धसकार के बोले छै तऽ जखन सही हेतन तखन बुझात सही हेतै। लालिये कहलका ना जे उ बुढ़िया हमरा से सिगरेट कहलक आनि दै ला तब अहाँ बेटा से हम मंगेली हन बुझलखिन ई केना हमरा बोलै पता छथिन? नहि छै लेकिन तोरा सबके बेसी पता छ पता केना ककरा से नहि हमर हेतै? कनिया मंगेलकै हाँ। तऽ सलाइयो मंगेने हेतै हाँ दोकान से सलाइयो मंगेलकन दुनू चीज जाना, मंगेलकन जाना, जाना काज जाना करना दाँत अपन। की चाचा बुढ़वा सिगरेट से कहत तो पियैया पहिले अपना घर के ना अपना संभालथिन घर में हमर हुक्का केहन पियै अथी छथिन, करैया। मने हुक्का नहि पियै छियै देखै छथिन हमरा हुक्का पियैत ना हमर ए हो मंगला भैया सुना घंटी बुढ़वा भेटले हमरा तो ओकरा ई बात कहले तो बुझ एके टांग पर नचे लगला कोन बात तू ने कहला छल कि ओकर घर वाली जे है सिगरेट पिए है मतलब ललिया तोरा बेटा से मंगबेलका छै हाँ हाँ यह बात कहला ना हाँ। यह बात कहलिए कि तोहर घर वाली सिगरेट पिए आब तोरे पिए हो एना ओना ई उ। ओ तऽ हमरा भेंट नहि भेलै हन एक हाँ। बेर भेंट भेल रहै तऽ ई बात हमरा पता ही नहि रहै हम तऽ कहलियै कि ललिया मौगी पिए है ओकर बहू नहि पिए हाँ। लेकिन आब हमरा पता चले कि ओकर बहू पिए है तो अगर वएह ना। हमरा से लड़ती के ठोट पकड़ के बाजार देने रहितियै आँय अब बतावा एना पिए है आ काल्हि होके कहीं हमरो कनिया आदत पकड़ ले उहे ने कहै तू ही छियै कहला कि हमर बेटो बा उ लकड़ी में धरा हाँ के लकड़ी में धरा के पिए छलै बीड़ी। बतावा त तऽ एना गलत संस्कार नहीं पड़ रहल है एकदम गलत भेलै हम तऽ कहै छियै बुढ़वा के तऽ धरा नहि तऽ घर ओकरा अंगना में पैस के बढ़िया नहीं तऽ ओकरा बुढ़वा अथी बढ़िया से करती। छानबीन चोरा के जाए अपना अंगना में तऽ धरा हाँ जेतै। धरा धरे तऽ किया नहीं अंगना में सौ चोरा दिन के चोरा के चोरे सुने, के हाँ। धराइए जाइ है आ उ आँखि मुनि के विश्वास करे कि हमर घरवाली नहीं पिए है आ ललिया दऽ कहै छलै कि पिए है अरे एक बात पता हो तू अगर कतौ अपना कन्या के आँखि से कोनो चीज नहीं देखबी तऽ केना तू विश्वास करबी हाँ, से तऽ नहि होतै। सेहो बुढ़वा के है उ नहीं देखल के आइ तक तऽ केना ओकरा पता चलतै जे ई हमर बहू पिए है कि नहीं तऽ पिए है? खेदा करते तब ना पकड़ेते हाँ, से खेदा से करतै करे तभी होतै। कहे पीबे नहीं करे है आ नहीं होतै तऽ चल दुनू आदमी आ बुढ़वा के कहै छियै घर पर जाके सएह होते आँय हाँ चल बे चल चल ए सुना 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 हाँ की कहै छथिन कनिकबो तोरा सबके लाज धाक नहि छौ लाज आँय? की जनानी भेलै? जनानी भऽ कऽ ई कुकर्म वाला काज जे तू सब करै छह है की कुकर्म आँय? कैली काका एना किया बजै छथिन एना किया बजै छियै यानी एखनो तो हमरा संगे जे छै काका एहन बात किया बजै छह आँय? अरे बजबो करथिन तब ने कहिया से बुझबै। सिगरेट पियै छ तू के कहिया से सिगरेट हमर पियै नाम नहि छ कहियत से कहि दै छियनि जीव घीच लेबनि अच्छा ने कहे जे सब कर्म के कर अपन मौगी ये हमरा हंसैया सिगरेट पिए छी आ खैनी खाइ छी यानी हमर मौगी सिगरेट हाँ पियैया हे की नहि करैया? मुँह में पिल्लू फड़ि जायत अहाँके तोरा। मुँह में पिल्लू आँय? फड़ि जायत। आ जँ सिगरेट ओ पियै छै तऽ पियै नहि छै ओ। हँ तऽ हमरा तऽ तोरा सम्बन्ध में पता चल अच्छा नहि कहै छै हम नहि ओहन कुलबरनी छी तू सिगरेट नहि पियै छह? छी नहि हमर कहै कनियाँ छी। पियै छै? ओहो एहि उमर में मरऽ के उमर में सिगरेट धुकैया अब भर दिन में दू डिब्बा हँ। हमर कनिया ना हम नहि कहै छी यानी हमरा हमर घरवाला कनिया सिगरेट पियैया अगर भरोसा नहि छी ने तऽ हिन हमरा लऽ के चलत चाहे हम हिनका हिनके घरे हम लऽ के चलै छियै आ हिन टाट लग ठाढ़ रहैया तऽ ओतमे हाँ आ हिनका कनिया से हम गप करबै ने केना ओ निकाल के पियै छनि हम पीबै कि ओ पियै छनि से देखी हथिन खाली तब पता चलतै ने कि हम छी नशेरी कि महा नशेरी हिनकर मौगी बुढ़िया जँ ई बात गलत निकलि गेला तऽ आ हिनकर हाँ। जूता हमर माथ हाँ ओतबे नहि कहीं करबा निकलि गेलनि सही बात हाँ। हिनकर मौगी पियैत होतनि तऽ हम हमर मौगी तऽ पीबे नहि करे हमरा सुनत ने तऽ हम हमर हरिया हिनकर माथ भेलै ने एकदम हम हमरा कबूल अछि चल चला चल चला अरे छै कनिकबा भेंट होइ छै तऽ केहन होइ छै यौ यौ अहीं के खोजै छी की भेल निसंतानी बथानी छी हां कथी बाल भेलै? बाल बच्चा गलती करे छै तऽ हमरा आवे ला कहतो हमरा कहले रहे तो हम काट के फेंक देतियै मार लिया हमरा के कहलो बात कह गलती कहब ना तऽ खराबो लगत कथी खराब लगतै हमरा दूरा पर हाँ? हेगियो देलक हन हाँ। आ हमरा बेटा के मारलक देखियौ झूठ नहि बाजल करू अरे हमर बेटा के अहाँ हाथ मे पूरा झूठ बात बाजल जानकारी करू। पे ले लियो पूरा बात जानकारी ओ लिअ, कहलकै किया अहाँ हगला ओहिला मरल के तऽ ओहिला हमरा गुस्सा आयल तऽ हमहूँ मरलियै जे बात अच्छा नहि किया मारलियै से जे हाथ पकड़ के तोड़ देतै केहन ए मन तऽ हैत उल्टे ककरो घर में हेग देतै आ बेटा के मारते छोड़ देतै की हम पीटब तऽ केहन मन हैत अखन आ- अहाँके कहिया पिटबे किया नहि पीटब हम अहाँके घर पर हगे गेलियै हन हम आँय? घर पर हगे गेलियै हन हगल तहिना और छोड़ देब तऽ बेटा के बेटा के से समझ के केने रखै छियै किया अनका दूरा पर हगे मुते बेटा हम तऽ हमरा दरवाजा पर मुड़ी पकड़ के सीधा तोड़ हमर बेटा जेबे नहि करत ओहे के बेटा हरदम आबे खेले ला अहाँ कहला से कखन टोपैया अहाँ घरे बेटा बजा के लगल छला निर्लज धिया पुता के अथी में हमरा बेटा के नहि मारी तऽ नहि मारती बुझलियै कि नहि जाओ अहाँ से हम बकवास नहि करू निर्लह अथी घर में ठाढ़ छी आँय तऽ किया बजै छियै रात में बाजब ना किया हगल हगल के तैं मरलियै बुझलियै कहला से हाँ। मारबै हाँ। जबरदस्ती तऽ कनी देख लेबै आब मार के मर्दावा छी आ इएह कहै लए अइती रहै तऽ- हाँ। मारा लागा अपने के कट्टा एहिठाम ठीक छै जा काकी काकी है के छी ओहि घर में छी कथी फेर अहाँ जे छै से एलहुँ आह्लाद करै लए काकी काकी देखियौ काकी भेटो मुलाकात करे से गेली केना हाली उछली उछ के बजैत रहै की किछु नहि कहलियै कि सिगरेट खत्म हो गेल तऽ कहती हम मंगा दी। ए ये हाँ कहै छै जे हम हमर सिगरेट खत्म होय वला छै एगो डिब्बा खत्म होइ छै तऽ दूगो डिब्बा आबि जाइ छै से की बुझै छियै मंगा लै छी ने काकी हाँ तब की बुझाइ अच्छा देब केहन लगै छै ई? हम्म, आँ? हम्म बाप रे हीरोइने जकाँ लगै छथिन लेकिन बाप रे बा ई मर्दवे सब जकाँ पियै छथिन दे पी कऽ देखियौ आब अहाँके तऽ तरसै हम नहि पियै छी सब। हिनही पियत हिनके शोभा दै छै कतेक अथी बाप रे बा है ओना नहि करत से कहि दै एहिके लऽ छियै। काका काका हमरा मुंह पर धुआं फेकना गई काका गई सुना हमरा मुंह सुना पर धुआं पहिने फेकना। हमर गप सुनतु ना खापर झरका के आनिए आ कहत ना कनिया आब तऽ हम तऽ हारि गेल छी बाप तू रे। जूता मार खापड़ मार कतेक जे दाम मार बुढ़बा हमरा पर लांछन लगबै छला अपन बुढ़िया तऽ 7 करोड़ के भरल छु हाँ देखले ना टेटर उनटि गेलौ ना है ये। बिना देखले ना ककरो इल्जाम नहीं लगाल करिया के बाद तऽ भर गाँव में एहन कऽ देबौ मुँह में कारिख लगा देबौ जे चल नहीं सकबे तो बुझले हमरा से गलती भऽ गेल हाँ, तऽ हम गलती बुझि भेलै। गेलियै जे अहाँ सिगरेट नहि पियै छी अहाँ सम्बन्ध में जे केओ कहैया एकदम अहाँके आगि उठा रहल आइ के बाद जे भेंट होतै गाँव घर में सबके कहिया दिन कि फलामा के मौगी सिगरेट नहीं पियै छै हमर पियै या नहि नहि हम- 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 इएह हमरा लऽ के अइलै ने इएह कहै छलै कि फेर कहि दै छी हम कहै छी गई एम्हर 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 गई सिगरेट पिए छ तू आ हमरा पछुआरा से धुआं निकलि रहल अछि बुझली ना एम्हर आ ने एम्हर एम्हर आ ने, एम्हर। आँय? गई कहिया से पिए छी गई ऐ लाज धाक कनिकबो नहि होइ छौ पूरा गाममे हम दोसरसँ झगड़ा करै छलहुँ हँ दोसरसँ लड़ै छलहुँ हँ हमर कनिया सिगरेट नहि पियैया है गे उठ न गे उठ न गे उठ न कहियासँ पियै छी गे कहियासँ पियै छी ई सब खेला कहियासँ चलै छै बाप रे बाप सिगरेट के डिब्बा कहिया से चलै छौ गे सिगरेट कहिया से पियै छी ओकरे बहू हमरा सिखेलकै मंगला के बहू मंगला के बहू सिखेलकौ हाँ अच्छा आब तू कहबी जे मंगला के संगला के चंगला के बहू हमरा सिखेलक हैं मंगला के बहू एम्हर आ, एम्हर आ। बताबै छी बताबै छी बताबै छी बताबै छी बताबै छी आ जा, हाथ पकड़ै छी बताबै छी बताबै छी बताबै छी हम नैहरे से पियै छी नैहरा में जब बकरी चरबै लए जाइ छलियै ने तऽ ओते बकरी चरबैने से जते रहे ओते आदत लागि गेलै रहे हम कुमारे से पियै छलियै लेकिन अहाँके पता नहि चलै छलै यानी अते दिन तू चोरा चोरा के पिए छली हाँ हाँ, हाँ, हैं? हाँ। यानी कुमारे से आदत छलो हाँ हाँ अहाँ जब अहाँके जेबीमे से हम पैसा निकालि लै छलहुँ अहाँ मारै छलियै तऽ बस अहाँ कुछो लए नहि इएह सिगरेटेके कारण अहाँ सब जेबीमे से पैसा निकालि कऽ पियै छलहुँ लेकिन आब नहि पियब आब हमरा माफ कऽ दिअ आब हमरा छोड़ि दिअ हम माफ कऽ पैर दिअ। पकड़ै छी माफ- पैर पकड़ै छी माफ कऽ दिअ ए उठ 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 सिगरेट पीला से की होइ छै से बुझै छी ई फेफड़ा छौ ने ई फेफड़ा खराब भऽ जेतौ हँ जे 60 साल जीवे 65 साल आ 70 साल हँ 5 साल में जे छै टन रहि जेबा हँ नहि सिगरेट पियै छलियै तऽ काम काज में बड मोन लगै छलै फेर पीबही आब नहि ने पीबही ना चल भीतर चल चल भीतर चल